एतै एतै चौरचन पबनी सखी हम चूल्हा ही बनेबै ना, हो सखी हम चूल्हा ही बनेबै ना। हो एतै एतै चौरचन पबनी सखी हम चूल्हा ही बनेबै, सखी हम चूल्हा ही बनेबै ना। बुझ आँय, दुइयो गो पटा देली ते है मट्टी सटि गेलै। आँय, आ घर दुआर कहली कनि चिकन मुकन कर लेबै, सब माटि कहाँ ही आब कनिको बाँचल। आ छोरा गेलै कतऽ, गेलै कतऽ जे कनि माटि आनि दितै हमरा। ई जेतै कतऽ, जेतै कतऽ होतै घोड़ा बेच कऽ सुतल कि जेतै कतऽ। ये हमर एकटा बात जे सुनि लेतै निमन मनसँ, एकटा बात से नहि, ई नहि कि हम माय कथू कहै है तऽ हुनकर बात मानि लै छी, नहि, अपने मनके करतै, अपने मनके हरदम। आ जब तक माटि नहि तब तक केना हम कुछो करबै, केना कुछो करबै। पबनी तिहार से हमरा करे के है के चौरचन पाबनि आबै है के तीज आबै है, हर पाबनि आबि रहल है अभी। भगवान केना केना करबै, कथी कथी करबै, हमरा से कुछो नहि फुराय है। आ सबसे पहिले चौरचन पाबनि के चूल्हे बनबऽ के छै, आ ओहो नहि हम अखन तक बनेलियै। छोड़बा करे कथी, करे कथी, अखन तऽ दू थप्पड़ देबै ने अखन बोजामे अपने जाकऽ नींद भक्सना खुलतै। बुझ बुझते हम छलिए, बुझते हम छलिए कि महाराजा के बेटा टांग पसार के सुतल होते। देखे छा, देखे छा, ए जेना बाप महाराजा तो सकता के लगा देना सुतल हा बेटा सुतल हा। तोहर नींद ना नहीं खुलते, ये ना नहीं खुलते, कथी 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 मन तक करे ना नहीं नींद खुले वाला ना नहीं रे छोरा। हाँ पानि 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 नहीं एलै, पानि पानि नहीं एलै, हम पानि फेकली रे, तोहर भाग तोड़ लियो। किया फेकली पानि? किया रे फेकियाओ? हैं की सब बोलै छी? लोग देखै छी काम काज में लगल है रे, आ पूरा परिवार मिल मछली के लेते। पाबनि तिहार एलै आ हमरा से तऽ- तू जाके घोड़ा बेच के सुतल छी हे। आ फुआ ये देने चला तू केना ने पानि झोकली छै। आ फुआ ने देबो ता? बिछौनो भिजा देलकै। ओ हम धो लेबै बिछान के, तू चिंता नहीं कर। किया तू पानि झोकली छै पहिले बता। रे रे बेटा रे कथी कहियो, बड परेशान छी हम। अरे पावन तिहार ने तोरा कनिको चिंता फिकिर नहीं, हमर में अकेले परेशान है, घर में काम काज करे है, कनी हाथ बटा दिए। अरे जइया पाबनि हेतै तहिया न, अखन ने आय पाबनि। दया के दया रे बेटा, जहिया से सावन आवे है ना तहिया से पावन शुरू भ जाए है, तब लगले लगले ई पावन ऊ पावन ऊ पावन, अखन लगले लगले देखै छ विश्वकर्मा पूजा, गणेश चतुर्दशी, तीज पावन, चौरचन पावन सबटा साथे आबि रहल है। आँय की कहै ला चाहै छ तू कोन ने खाली? हम कहै ला ई चाहै छी जा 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 के ने जा हला आब आब ई ल अरिया आ जाब पोखरि में से मारि खुनि के लेने आबला जा। पोखर में जमा आइन देने चले हाँ। चक्की के लिए रे सठि गेलै, कनिया नि ओने लगा देले चिकन चकान के लिए तो हम सठि नहीं गेलै। जाब माला दामला पोखर वाला हम नहीं जाब। हां जो नहीं मारते रे जो अपने से जो हम नहीं जो। अखनी कोई नहीं देखभाल करे होते पोखर के, बुझला है ना। जा बेटा, हमर बेटा बड़ बुधियार है, हमर बेटा तो होशियार है, केकरो होते पकड़ाए वाला है से। जो, जो, जो। माल दे दाम की गलबा बच्चा न, हमर हमर बेटा के मारता तेकर तब हाथ तोड़ देबै। के मारते हमर बेटा के? आय ठीक हो, हम जाय हमर बेटा छै। जेतै। जा जा। ठीक हो। हां जाओ जाओ, चल जी है की माल दे त तोले नाम पर जा देबो नहीं तो रे, के लैया मारता? नहीं मारता कोई, अखन कोई नहीं मार के रखे है। बाप उ रे, छठि आब दिवाली में मारि के रखै माइक छै। ला जाय बोले या हमरा मारे है कहाँ अखन के मारि के रखवारी करते? रखवारी करू के रहे त करे छठ दिवाली में लोग सब पोखरी में माटि खुने है त, आ हम त होशियार, हम त सवेरे सकाल के घर के चिकन चाउमिन क लेबै त के हमरा पकड़तै? आँय के रहते छठ दिवाली के भर सवेरे सवेरे सकाल हम घर के चिकन चुनमुन नीप पोति के लेप मुनि के सबटा के चिकन कर लेबै, अपन छठ दिवाली में रंग पेंट क लेबै। एले एले चल चन पबनी चुल्ही के माटी ले बना, एले एले चल चन पबनी चुल्ही के माटी ले बना, चुल्ही के माटी ले बना, माई चुल्ही बने तैना, चुल्ही के माटी ले बना, माई चुल्ही बने तैना, एले एले चल चन पाबनी चुल्ही के माटी ले बना, एले एले चल चन पबनी। चली भाई एहि बेर चल चल पबनी में मजा आबि जेतै, मजा एकदम। पुली बने है चल चल पाबनि में, तकर बाद खीर बने है, चबलंग के पकवान सब बने है, आ एकदम फल फूल सब लो है का, आ दही खाय में तो मजा आबि जाए मजा। आ ई तो उ आ नहीं तो हमरा नानी गाँव में चल चल पबनी नहीं होय है, नहीं होय है हमरा नानी सबके, तो हमर मौसी आबे कन हल बैल चल चल पबनी में चला के की चल चल पबनी खुची खुची चाहे छी मनायब। लेकिन हमर मौची जे चलि आबैया ओकरे लागि के हमरा टेंशन लागल रहैया। आँय, एने सब चौरचन पबनी मनबैत रहैया आ हम ओ मोचिएके बॉडीगार्डमे लागल रहै छी। चला के जे कनिते हमर मौची गाँवमे तपै है कि छला सब गाँवके सब छला सब हमरा मौचीके पाछा पड़ल रहै है। आँय, आ हम नहि लेबै मौचीके बॉडीगार्डमे तऽ कखन छला सब कन्ने लऽ के चलि जेतै कोनो पता ही नहि चलतै। ताहि दुआरे हमरा मौचीके साथ लऽ पड़ैया। की कहलियै न न न दाइ दाइ के माटि खुनि के लऽ लै छी आ चलि जाइ छी। माय चूल्ही बनेतै आ तकर बाद चौरचन पाबनि हेतै। 38,000 के माछ देने छी पोखरिमे आ बंसी लऽ के मरि मरि लैया आ जहिया पकड़ा गेलै तहिया तकरा तऽ हम पाँति पाँति हम नहि मारलहुँ तऽ फेन कथी लए एकरासँ उल्टे हम दण्ड लेबै, छोड़बै थोड़े। अरे तुरी के ई के छियै से नहि कहि, ककर जनमल छियै से नहि कहि। रे रे ऊपर जा। की भेलै बाबा? ऊपर जा ने पहिले। अले चौरचन पबनी ले चूल्हा दुआले माटि लै छियै लुक जाना। तोरे ला की खुलेने छै? तोरा बाप के छियौ। अले कनी खुल लेलियै कनी और कनी भोले दाग। हो नहीं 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 ऊपर जा पहिले। अले चूल्ही बनेते हमर। या ने हेला हेला मारबो। भाई कथी बेला हो? तोरा बाप के पोखरि छियौ से बाप जन करे छी बाप के अथी। अले नहीं बाप कहते की बगले तोले हाथ हम कनी खुल लेबै। नहीं हम खुला देबो ऊपर जा। चोरबा तोरा पर कोन विश्वास है? दुहे माछ मारि लै छै। है हमरा देखै छै बंसी रखने छियै। हैं तखन की करै छी? अले कनी माटि खुने छलियै तऽ कथी करै छी? कथी करै छै या मर। की भेला हो? तू ककरा पूछ के लेलियै? अले में पूछे वाला कोन तोरे फंसा देबो माछ मारै ले तोरे। अले पाबनि तिहार के दिन छै। हैं आ कनी माटि खुनि लेलियै तऽ कोन बड़का बात भऽ गेला? सरवा नहीं तने कान पकड़ के। जा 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 जा। हे हाय चुप जा बेटी कान न पकड़ै ले ई कान हम बहै है कान और बहा देबो। बेटी तू बपचती कल भाग करबे ना बपचती तू ज्यादा बपचती कल बपचती ने दे तो वो ज्यादा ना कर कर कथी कहे की कल भाग तो तू क्या बात कोने छरे अरे खून में की कल भाग तोर बाप के छियो पाबनि तिहार के दिन छै कन चुल्ही लोग पाले कन ते कथी हमरा बुझाइ छै पाबनि तिहार लाई गमला है छोड़ गमला है छोड़े ला को छोड़ ना तू गमला फेल देखा फेल देखा बलका बलके हम कह देबा हम तो आके बजाय देबा कह हम तोरा हम छोड़ देबो देखबक तू गेर में बरस तो के ठाड़ कर देबो की बुझै छी रे तू हमला तोरा ने की रे की बुझै छी तू रे कथी बुझै छ कथी बुझै छी रे की बुझै छ हैं हम छोड़ देबो रे तू हम छोड़ देबो फेल देखा बच्चा के तू माने जा बलका गलती कऽ ले जा सीधे यहाँ में फेंक देबो गेन धिया पुता के तू मारे जा बलका मारबे ने रे देखबक तू तू हाथ चले में रे उनके भूल के तू हाथ चले में चले तू हाथ चले में साला अरे भाई अरे भाई बाबू बजे ना ना जो बजे ना चल जा तका छी तो थाइए दबो जो निकल निकल ने हम तो जा गमला की ले छी गमला की ले छी ने बना बोले ना दबो गमला जो जो बजे ना पहले फेर गमला रख गमला पेल गजा मला गमला दो देले बे ना दबो गमला जो बजे ना पहले ठीक है चल तू लाठी तू आई हम अखन जब म्या के बजे जो ना बजे ना ना की कोला चल बात दिखा देबो चल या पकली में दुमा दुमा के तोरो दुमा दुमा के हवा हवा मार दो चल तोरो कोदबा तू बजे खाइए दे छो चल आ जो बजे ना म्या के बजा के जो ना भाई की उखाड़ ल तो तोर म्या रे की उखाड़ ल तो जो बजे ना देख लेब तोरो म्या के कते ताकत छौ। बाप रे बाप हैं बाप रे बाप थाकि गेलहुँ। एहनो बाजि के होइ छै चोर बनोर उनके हमरा में हुलि के हमरो पिटल एकरा बच्चा नहीं मारतू तू जादे दंड बजी और मोन बढ़ि जेतै एकरा। बाप रे बाप आब दो ने की कह लै छै ओकर माय से देख लेबै ताकत कते छै। नहि हम उनके केस कऽ देलहुँ तऽ फेर कथी लए। एगो कहावत में छै कि मुँह कान सुनरी आ चालि छुछुनरी सेहा पहिर तऽ भऽ गेलै अहाँके मुँह कान कते सुनर यऽ प्लाजो पहिरने छी आ शादी बियाह जे होत तऽ अहाँके दुल्हा माथामे ढीले देख कऽ अहाँके भगा देत। देखू तऽ कते ढील हे। आँय हाय भाभी कथी बजै छी अहाँ? सही तऽ कहै छी दुल्हा जे देखत माथामे तऽ हमरा कनियाके ढील है तऽ रातिके हमरा पटाइए देत तऽ भगा नहि देत यै। हमर स्याह हमरा ढीले देखे ला एतै और नहि तऽ की। आँय से ढील कथी कत कत नहि देखत बात अहाँ ढीले के करै छियै केहन बात करै छियै अहाँ? केहन बात करै छी? केला लाज लगे है की? कुमार के लाज लगे? बियाह भऽ जेतै भुजी ककरो कुछो पुछबो नहि करबै जब साझ सटबै तऽ। अहाँ एहन बाते करै छियै लाज वाला। लाज वाला कहना बात हम करै छी। हाँ, कुमार में सब छोड़े नहीं तऽ कहै। की भेलै बेटा, केला कोन छी रे? माला मारलको? के मारलको? तो मिट्टी लागल छलै गमला कहाँ, मिट्टी कहाँ, के मारलको तोरा? छीन लेलकै गमला। गमला छीन लेलकै? देखियो दाइये, के रे के? ए कान बह जलन। हाँ ते ये कान मत देलक गज गया मालवा गेला खूब माल। कई मियां के मियां के रे? ए उया पगली वाला जूना लाल ने जा। हाँ जा चला हमला बदमल माला गे। कई मियां के मैं बुझियो हमर बेटा। अहाँ के बेटा बदमाशी कर दो। नहीं ये दाई है, हमर बेटा बदमाश नहीं। माइट ला हम चली भेजले कि चूल्ही बनेबै, चौरचन पाबन अबै ना, कहले हाला चूल्ही हम बनेबै, हम ही माइट ला भेजली। नहीं के लिए हम बदमाशी, हम माइट गुना चलिए। अहाँ बदमाशी केने रहियै? दाई ना, जाओ ना, अहाँ। ना। अहाँ जाओ, अहाँ के बाद में हम ढील तक जाइ छी, पहिले बुढ़वा के देखे लागी कि हमरा बेटा के मारत। ठीक है हमरा भाभी, हम बेटा जाइ छियै। जाओ अहाँ, जाओ। तोरा मारलको ना? गमला छीन लेलकौ ना? चल तू कनी चल, आ देखबै छी बुढ़ा बुढ़ौरा के हमर बेटा के मरनाइ के मजाल की होइ छै। चल कनी। नहीं दादा पुरखा के कर देल त फेर कसला हमरो नाम नहि चौरा। हन माय के बजबै लए कहाँ एलै हन माय? आ देखा देबै ने की करैया से। अखन तक आयल नहि हन, आबू ने ओकरा तो पता चलेबै। अरे लाठियो भागै छै। ओइ बदर खसुआ बुढ़बा के बुढ़ौरा के अखन तक देखबै छी हमर बेटा के मारत। ओकर बाप के कमाइ खाइ है। आइया आइया आइया। दऽ के यार धागा दियो ओइ पोखरी में। जादे जादे आप जादे बुझ जाइ एकर छियै। हिम्मत केना भेलै हमर बेटा के मारे के? हिम्मत भेलै केना हमर बेटा के मारे के? तऽ हिम्मत केना भेलै? तऽ हिम्मत एकरा केना भेलै से जबरदस्ती मारि खुलि केना खुलि लेतै? एक एक गमला माटी अगर खुलने लेलकै तऽ कोन बड़का भारी बात है? भारी कोन बड़का भारी बात है? बहुते ताहि के भारी बात खातिर हमर भेलै। बेटा के मारत कोई? आँय, तकर दादा पुरखा के ने उकट के हम सारा पथरा फिर दिए। ए, जादे नहि बाजू। कथी कथी हमर बेटा ना मार तू खुलने खाली हमरा लेलकै? आदियच दे चल के या पोखली में नहीं हेला देलिए तकल बाद हम लोग नाम चुना ला। अरे बेटा रुक ना तू कने, अगर हमर बेटा माइट खोल लेलकै तऽ हमरा कहतै कि हां अहाँ के बेटा गलती केला, हमरा मारलिए, हमरा बेटा के मारलिए कैला? हमरा नहि मारलक, पूछि लियौ ने। तऽ मारतै नहि तऽ हम केकरो जे चुप मारतै छोड़ि देतै, छोड़ि देतै? अखन तऽ हम की करे थकुच दिय, हम हुआ थकुच दिय। अहुँ के फंसा देब कथी? से कह दै छी। अरे हम जे फंसायब ना तऽ जिंदगी भर बेल नहि होत। कते बचा देबा, जिंदगी कते भर बेल बचा भेटब। बेटी बच बच। हम नहि देबो। थकुच थकुच दे कर ना मार छोड़ै ले। जिंदगी में कहियो केकरो ने छोड़ै ले। मार ना। की बुझै छी चला? तोरा तखन हम तोरा चल छोड़ि देलियौ तखन छोड़ि देलियौ। तखन दुनू मिल के मारै छी। मार। तो हम नहि मारबो रास्ता पे तऽ फेर कथी ले। चल गाय फाड़ देबो। देखला तऽ हम पकड़ा जइया। छोड़बै नहि, छोड़बै नहि, जिंदगी भर के लागी जेल में कसबा देबै चल, हम। नहि जान। जेल में। अहाँके से के पोखरि छै से तौ बच जाबै छी। देखली देखली भाई, देखली। पाबनि तिहार में के नहि कनि मट्टी खुनले है? हमर मोलिया नहि खुनऽ दे। अच्छा। हमर मोलिया कथी हिनकर मन तऽ ककरो पीट देतै? तऽ पीट केकरो पीट देतै। देतै? आ, से पाबनि कहिया। तिहार में के के पोखरि में से ने मन मट्टी खुनले है? जाउ ने कोनो तऽ माछ खुनले, मारै छलै बहुते हमर पोखरि बेटा? वाला छै, जाउ ने। कोनो हमर बेटा माछ मारै छलै से? माछ तऽ मारै अन्ना के मरल के चोरी चोरी के मार धिया पुता के जे माछ माले तकला चला पकड़बे नहीं कले, हमला पकड़ लगा जेकरा हमला मारला। पकड़ले हाथ में गुनाठी धने है। अहाँके हमर धोलक बेटा के गुनाठी। मारत हमर बेटा के? अहाँके अरे धोलक मोले तोरा कलिया चला चौकी तोरा तान। पिल्लू फल। ओ चौकी तान एकर लखबा धऽ लिहऽ। धरतै एक धरतै बुढ़ा बुढ़ौरा के। तोला धोलता। धरतै बुढ़ा बुढ़ौरा के। धोलत हे चौकी जवानी में। चान, हे हाथ जोड़ै छियै, हाथ जोड़ै छियै, अगर बुढ़बा के हाथ में लखबा जे भऽ गेलै तऽ दूगो दूगो के दही के कंतोरी हम चढ़ेबा, दूगो दही के कंतोरी हाथ उठेबै। हे चौकी चान, हे बात करैया। चल बेटा, चल तू। चल। चल बजर खसुआ बुढ़बा कहीं के नहीं, तहन हमरा बेटा के हाथ लगे तऽ हाथ तोड़ देबो यार। ओहो के हाथ तोड़ देब से कहि दै छी। चल तू कने देख देख केहन बुढ़बा है के। आय और अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै? आय यौ, कोनो हमर बेटा गलती केलकै जे मरलकै बुढ़बा एना कऽ? आय कनि मटिये जे खुनलकै चूल्ही लए पाबनि तिहार में तऽ कोन बड़का गलती कऽ लेलकै जे चारि चोरी के मार मारि मरलकै यऽ? आय एहन होय के चाहिए? पाबनि तिहार है के ने केकरा में से कनि जे सुविधा रहे से उठा ले है के। मिटिये छलै तऽ गलती केलकै हमर बेटा तऽ कहतै कि एना एना बात केला मारलकै कैला। अहूँ सबके कहै छी, पूजा पाठ हुए तऽ केकरो मदद करबाके चाही, ई नहि कि पूजा पाठमे केकरो जाके बाधा दियौ, बुझलियौ ने? जहाँ तक ओहिमे मदद करू, पुण्यके काम होइ छै। हाँ, ई बुढ़वा जकाँ कहियो नहि करब जे बुढ़वा केलखिन ओहन गलती अहाँ सब नहि करब। पूजा पाठमे केकरो मदद करब, एकरा जकाँ अथी नहि बनब। शैतान। चल।